एम लंदन से आया। अरे वही सुनियो, क्या है? I am London for this. किधर मैं अरे I am, क्या है ये सब? I am London, ये सब क्या है भाई? I am London. ए के छी? अरे बा, I am London. अरे मुतना रे। I am London. अरे कोन भाषा बाजै छी रे मुतना? हाँ? अरे ई सरवा मुतना रे। बड़ी छोड़ी हुई इमली। अरे तोरा पढ़ै ला ने बाप भेजने रहो रे मुतना। I am London. साले पगला गेले। अरे की अंदर पंदर बाजै छी रे? हम लंदन में रहते थे। लंदन में? हाँ। की करे छली लंदन में? काम करते थे। काम करते थे? अरे कोन काज करे छली? देखियो एमे कथी चोरे। चूड़ी बेचते थे। हाँ, चूड़ी बेच। सार तोरा पढ़ै ला भेजल को बाप की चूड़ी बेचै ला रे? एयरपोर्ट गए, वहां से मेरे पे भगा दिया। पेशाब करते थे तो। मुइत ले छली रे मुतना? हाँ। फिर कंपनी में गया, वहां भी पेशाब लग गया तो मुझे भगा दिया। पैसा लग गया? पहले मुइत ले छली तो? हाँ। जोरे मुतना, आ फिर एतऽ कथी ला करे ला, की करे ला एली रे? वहां से मेरे भगा दिया तो हम घर चला आए। घर चले आए? हाँ। बाप तो मर गेलो, आब ककरा लमेली? मैं अंकल जी लंदन से। अरे तोरी कने रे दे, देसी मुर्गी या विदेशी भाषा। सार 2 दिन ला तू लंदन नहीं गेला आ रस्ते से घूमि गेला आ हमरे इंग्लिश पढ़बै छै? I am London. I am London. के चलेली रे? के चलेली? वहां से सब मुझे भगा दिया। भगा दिया? के भगा दिया? कंपनी में गया काम करने के लिए, वहां से मैनेजर साहब पेशाब लग गया तो भगा दिया। मुइत लेली फेरो तो? हाँ। जोरे मुतना और प्लीज मी। प्लीज मी? हाँ। कथिए में छोड़े? चूड़ी। चूड़ी? हाँ। आ तोरा पढ़ै ला भेजने रहियो तो ई चूड़ी लऽ के एलिया हैं? वहां से मुझे भगा दिया तो मैं चूड़ी का बिजनेस करने लगा। चूड़ी का बिजनेस करने लगा? रो तोरी के नहीं तन मने लोग पढ़ै ला तोरा भेजल को तोहर बाप आ तू ओतऽ चूड़ी के बिजनेस करे लगली। इसे रखिए। हम रखियो? हाँ। देखियो एहिमे कथी छौ। उतारिए। लो सार समटने अपन टोपी, अंग्रेजी वाला टोपी पहनना था हैं? ले। इसे पहना दीजिए। हम पहना दे? हाँ। यार कते कमेली? वहां से मुझे भगा दिया तो हम कैसे कमा के लाए? भगा दिया, कमा के नहीं लाएगा तो क्या किया यहाँ पर? काहे के लिए आया? बोल बेटा, काहे आया? मैं बोला कि वहाँ काम नहीं लगा तो मैं अपना बिजनेस करा, उसीलिए आ गया यहाँ। यार कमाई धमाई बेर में हो ही नहीं था। अंग्रेजी में अंकल जी या डैड जी या पप्पा जी अम्मी जी हैं? देसी मुर्गी या विदेशी भाषा। 2 दिन ला तू गेला नहीं हैं, इंग्लैंड? I am London. England में रहता था। इंग्लैंड में रहता था। ए मुतना, तोरा एहन मुतना जो बेटा जन्म लऽ लै तऽ बुझी जे बापके दुर्दशा की हेतै। ए जेनाहिते एला ने तेनाहिते लंदन चलि जा। ई देख तऽ ई की बेचै छै? चूड़ी है चूड़ी। चूड़ी तोरा पढ़ै लए ने भेजने रहियौ? हैं, पढ़ै लए ने भेजने रहियौ? कुपात्र धिया पुता, तोर नाम मुतना करनी मुतना। यूज नहीं होता है। यूज नहीं होता है? नहीं। एकरा बुझै छी कथी नाम छै? झाड़ू झाड़ू। झाड़ू? हाँ। लंदन में एकरा की कहै छै लंदन में? इसे झाड़ू बोलते हैं। एहि झाड़ू से झाड़िया देबौ। ए तोरे बेथे इसे अगला तोहर झाड़ू बाप देते हैं, मरि अगला। गेलौ। आ ई कथी छौ? वहाँ हम रहते थे ना, इसी से काम होता था। इससे काम क्या करता था? इसे टाइपिंग, ये टॉर्च। मैं लंदन में जाता था ना झाड़ा फिरने के लिए और पेशाब करने के लिए, इसे लेके जाता था ऐसे। जोरे मुतना, मुतना के मुतने रहि गेला, बुझले कि नहि? बाप भेजलकौ लंदन जे हमर बेटा इंजीनियर बनत आ तू मुतैत मुतैत फेर चलि एला। ए अरे मैं क्या करूँ? क्या करूँ? हम झड़ुआबै छियौ आ तू तो पहिले मुइता मुइता। मुतना, तोरा बुते आब किछु नहि हेतौ। हे मुतै तऽ मुतै छै, दोसर के बात ई नहि कही जे हमर नाम मुतना अछि, मुतै नहि ने कहबै, नहि ने कहबै, नहि ने कहबै। पट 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 देख लेलियै सब्सक्राइबर बाबू। ताहि दुआरे कहै छी ढङ्गर धिया पुता हुए जे कतहु जाय देश विदेश, किछु कमा कऽ आबय, पढ़ि लिख कऽ आबय, उपार्जन कऽ कऽ आबय, लेकिन एहन मुतना एहन जो धिया पुता भऽ जायत, बेटा भऽ जायत, तऽ मुतैत मुतैत चलि आयत आ दू लाइन अंग्रेजी सीख लेत, आबि कऽ है डैड है मम्मी। किया कतहु जाय देश विदेश प्रदेश कतहु जाय तऽ अपन मातृभाषा अपन मैथिलीके जरूर बिसरब नहि। आओर कमाइ लए नहि कोनो बात छै, अहाँ कतहु कमा सकै छी, लेकिन अपन मातृभाषा पर जरूर ध्यान देबै। ई जो वीडियो नीक लागै तऽ जरूर सब्सक्राइब करब, लाइक करब आ लाल बटन दबेनाइ नहि बिसरबै।